कते नीक जनमल है। हाँ। अल्लू एहि के जे अल्लू धऽ के जे भुजि दही ने, एते टेस्टी लगैत रहै। हाँ, बड़ नीक। आइ तऽ सागे भात करबै। हाँ। हाँ, यहाँ भैया के पठा देबै खाइ ला। चलि आबि लिअ। हाँ, अयबै की? बड़ नीक, देख ने कते फोकाइल फोकाइल साग है। बराबर केना का दुखबा देला कोई गे। लडुआ, ये लडुआ। हाँ। कथी लए करै छियै? या की कहू, या केकरो दुख नहीं देखल जाइया। या बैठल तऽ अरुण बहू के केतने बच्चा है, होनारी है, से मौगी छटपटाई आ कोन जे है से हमरा छाती दऽ लैया। भगवान, कनि मेटा वाला रहितियै तऽ ओकर दर्द हम लऽ लितियै। ये माय गे, ओहि ला कनतै? उ दर्द तऽ सबके होइ है, बाल बच्चा होइ है तऽ सबके होइ है, लेकिन हम देखै छियै तऽ हमरा रहल नहि जाइए। सुनै छियै तऽ हमरा होइए केना कऽ भगवान ओकरा सुख दऽ दो, कहुना हँसू। अहाँ तऽ बड़ दिलदार आदमी छियै। केकरो तऽ नहि दुख मेट लेब, मगर नहि मेटाइ है। सबके किस्मत में लिखायल रही दुख से भगवान या ना रे भगवान, कैला लोक के दुख देलकै? ई दुख नहि दितै तऽ हमरा बनुआ। ये अंसा, ये ई बड़ दिलदार आदमी है। हे, केकरो देखत कानैत तऽ अपने कानऽ लगत। केकरो दुख नहि देख सकै है। गे माय गे, कते नीक आदमी है। नहि, चलू। ये हम अकेले ककरा सुतबै? हसिरा ना के लेबै हम दैया। कानू ना। मर गेलियै। आज जेबै तऽ हम ककरा लए सुतबै? हमरा याद तो के सुतब। पड़ोसनिया के बजाबऽ पड़तै, हमरा अकेले सुतऽ मे बड़ डर होइए। ए, ये काम नहीं करो। बाबू यौ, उठू ना। वीडियो कॉल में हम सब दिन बात करब। नीक सँ रह विदेश में, ककरो से मुँह टूटी नहीं करब, कोनो छौरी मौगी ले नहीं जायब, बुझलियै? नहीं तऽ ओकर घर वाला सब छीन देत। अपन शिक्षा जे है ना से सुधार के राखो। चाचा चाची, पकड़ू तो। हंसैत खेलत विदा करू ना, कैला कोन छी? देखी ना। हंसै छियै तऽ? हंसै छियै। बाबू, हंसि दियौ। बाबू, तू एना कनबो तऽ हमरा होते जाय आँय? नहीं, बढ़िया से बढ़िया से रे, बढ़िया से कमैये। एते दिन से कहै छलै, बोले जेबे नहि करै छै, जेबे नहि करै छै। जाइ छै तऽ कोन छै, हमरो केना जे ई अपन कोना रहबै? पानी मिलिए। कतऽ जाइ है? कोना करबै गे मैया गे, दूरा विदेशवा जाइया सैया। केना कोनी है? गई मैया, गई मैया, गई खाना माँ ककरेला। नहीं जाओ भैया, विदेश में जाओ भैया, गोर लगे छियो। देखिए, गाड़ी छूटे के टाइम भ गेलै। गोर लागै छियै। नहीं जाना जो, बढ़िया से बढ़िया से काम करिए, पुग जिए तो फोन करिए। हम फोन दारू बेसी नहीं पियब, एक क्वार्टर के पियब, अहाँके हार्ट फेल भऽ जाइ छै भैया। रे, विदेश जाके मुँह छोड़ देबै। केना नहीं जा? ये गोटा में कमा के बक्स भेज दे भैया पिया। गरीब के जीवन एहने होय, ने कमाबै ने बाहर जबै तऽ केना घर परिवार चलतै, कहू? जाउ ने तऽ। देखी, 2 लाख रुपया उठाए कर्जा दे लियो आ प्याज कते चले है। हाँ, हम पैसा पहिले कर्जा भेजब, चुका नीक से कमाए मन से, ढौआ कौड़ी बेसी खर्च नहीं करब, आ तऽ ढौआ कर्जा तीरब। महीना छूटते मात्र पठा दिए। चल, बाय। जाई के भुलाई जइबा हमके सबरिया। चला घरे। गौआ से नीक भागा, गौआ से नीक भागा। ओना के छोड़िया कहने नहीं जा नहीं जा कते दुख बा तो साहब रुको न जोगार लगबै छी चल मने चलि गेलै आ तऽ रहै छलै तऽ छीछे खराब छलै सारा दुआ के घरे चल जुआ खेलै छलै दारू पीबै छलै सिगरेट गांजा पियै छलै भने विदेश चलि गेलै कमा के ये तऽ तऽ कनि घरो बना चल ना घरे चलै छी बाबू हम आबै छी खेत कम से सार लडुआ कैला कानि के भगला कहै छलै कोनो जोगार लगबै छियै सार के की भेलै नहि भेलै जाइ छी खेत या हे कोना नगर जेबा तहु याठिबा भैया तहु याठिबा भैया आ कोना करा तो घर दुआर यारे घर बाली सुनरी कनी कनी जिडोगे भैया नहीं ओए जाओ अकेला कोनी चाहिए तो विदेश नहीं जाओ भैया गाँव में रहना भाई, देख, हम बुझी छी तू हम बहुते माया करै छै लेकिन की करबै गरीब के जीवन नहि जेबै कमाइ तऽ केना घर परिवार ओ चलतै भैया सब कमेबे करतै सब पैसे कौड़ी लेतै तऽ मनुख मनुख के पहचान केना होतै यौ भैया नहीं तू निकाल जाए हम तोरा ला गिफ्ट में मोबाइल ले लेब हमरा कुछो नहीं चाही भैया देखा जे विदेश जाए सबके नसीब कपार एक नहीं रही भैया 2-2 लाख रुपया कर्जा लऽ कऽ जाइ छौ कहूँ ओहिठाम तोरा नौकरी नहि भेटलो तऽ की करबहु वीसा आइले कुछो नहीं हमरा काल्हे फ्लाइट है बुझले भैया नहीं जानो अभी तक गाड़ी छूट जते तो सब फ्लाइटो छूट जते नहीं जाना फूलो कहिते कहिते मुँह फुला लेते की कहियो आइ आइ काल्हि केना है तो हमरो लेकिन मर्द छी केना सु निकालू तू अपना अपना बाप तो पर हमरो विश्वास- कहू कहिया तू अपना बाप पर विश्वास नहीं कर भैया तो चुल छोड़ दो विदेश तिदेश गाँवे नहीं नहीं, कमाए हमर बाबू बड़ बढ़िया है हमरा पता है पूरा घर परिवार संभालते और वैसे हम पैसा कमा के पठेबे करबी ना कथी ओ भैया ले जो तू हम जाइ छी ओ भैया ओ रुकटा रुकटा भैया ओ है बात बुझन नहीं जानो ले हमरा जाइ दे लेट होइया ओ भैया ओ सुन ना ओ सुन ना कहै छी भैया अखनी के रीत तो विदेश ने ढौआ पठेब आय तऽ कनिया धूर खेल उड़े तऽ बात बुझला हमर कनिया पर पूरा भरोसा है हमर फूल एना नहीं कर सकिए हम जब देख देख हो भैया ओ भैया बात सुन ना। रे कौन तू देख अपना गाँवमे कते के नहि देखै छहो जब विदेश ने कमाइ है आ घर वाली ढौआ जखने अबै है तऽ बॉयफ्रेंड राखि ली गाँव ने कते रंग के फहरा उड़िया जाइ है जे घरवाली खराब है तो सब आदमी सब रंग होई है हाँ। बुझले कई बेर कहियो हमरा फूल पर पूरा विश्वास है हमर फूल एना कहियो नहीं करते हमरा कहियो नहीं धोखा देते बुझले आ तू हमरा उल्टा सीधा नहीं पढ़ा बात सुना ना हौ भैया हौ सुना ना एगो बात कहियो एगो बात तोरा सच्चा मन से कहै छै बोल, आँखि बैठे तू बोल आँखि बैठे ला तोर सुने के जब आँखि बैठे है अरुण माँ नहीं हो हां अरुण माँ तोरा कनिया के देखै ही तऽ दोसरे टाइप के मोन कऽ ली के अरुण मा हाँ तऽ ढौआ पठेबा ओ अरुण माँ कनिया के लऽ कऽ भागि जेतऽ तो बात बुझ हम आँखि बैठे हम है। झूठ नहीं बजै छियै हमरा फूलों पर एना नहीं आरोप नहीं लगा सीधा घींच देबो हम देख ढौआ रहने आदमी सनकि जाइ है देख फूलो बड़ निमन आदमी हमहूँ सब देखै छियै बड़ निमन आदमी आँय ढौआ देखने की होतै ओ 6 महीना साल भरि ओ बर्दाश्त करतै आ ओहिके बाद अरुणवा आगा पाछा करतै ओकरा सामान काम कऽ देतै ई कऽ देतै तोहर बाबू छोट बूढ़ है ओ कथी करतै आ ओ जे बेसी काम करतै आ कहीं दिल पघलि गेलै तब तऽ ओ खराब भऽ जेतै बिगड़ि जेतऽ घरवाली घर बिगड़ि जेतऽ रे हम तोरा कहै छियौ तू सही बात कहै छै हाँ घुरि जा हैं? घुरि जा तो हाँ पैसा लगे हम कथी करब कथी ये 2 करबा? रुपया कमाबी ना हाँ। आ जे इज्जत एक बेर चलि जाए हाँ तऽ उ केना के आयत? केना कहियौ तऽ वही चलते तो बाइक लऽ ला आ हम पाछासँ अबै छी आ तो चलि जा तो कहिया जे बालू कंपनी टूटि गेलै कुछ भऽ गेलै कुछ बहाना लगा ला भैया ये हमरे रे। शपथ है सुन न हाँ उ बात तऽ कहै छै लेकिन 2 लाख रुपया अर्जेंट के दऽ देने छियै आइ फ्लाइट के तऽ काल्हि दऽ फ्लाइट देने छियै ना बुड़ि जेतै तऽ सब। गौआ के बैठार कऽ के अर्जेंट के घेर लेबै मोटरसाइकिल आ ढौआ ऊपर कऽ लेबै लेबै हाँ तो चिंता नहि कर तो चलि जा बाबू बजती नहि बाबू कहला बजतै बाबू ई सब नहि जानै है बाबू है पुरनका खयालात के आदमी बस हाँ जा हम नहीं जाऊ विदेश हम नहीं नहीं हमार सोचो के डर लग गया हम हर चीज बर्दाश्त कर सकी छी हाँ। आ ई इज्जत जे जतौ घर बिगड़तौ हाँ। से नहि। कतौ आदमी निमन रहै तऽ जा जा ने, अबै छी हम, पाछासँ अबै छी। आँय? हम पाछासँ अबै छी, जा। गई कोनो दैया गई। बहाना लगा देबै हम। हाँ हाँ, लगा दिया। गई दैया गई गई, फूल कनै छलै तऽ हमरा कनै छलै। ओते दुख भऽ कऽ माय बाप घरवाली केना विदेश पठौतै? हम ओकरा लागि नीके सोचलियै जे घरवाला रहतै तऽ हँसी खुशी घरमे रहतै। जाइ छी। फूलो, फूलो, ले। हो बाऊ हो, हाय को अहाँ तऽ विदेश जाय ले छलियै, अहाँके फ्लाइट केना चलि एलियै? हमरा नसीब में विदेश न हो लिखल। कैला? जाइ छलै रास्ता में एगो साथी छलै फोन केने। हाँ। जे कंपनी में जाइ छली ना, हाँ। उ कंपनी टूटि गेलै, तऽ ओहे जाके कोन फायदा होतै कहू तऽ? तऽ से अहाँके उ साथी फोन करिके तब अहाँ घुरि गेलियै? केहन बुद्धि बुद्धि लागे पागल कुत्ता, अर्जेंट के फोन करो ना। आइ एते मर कही गया। की बोला? ई तऽ विदेश जाय ला निकलल छलै, ई साल होइया कथी करे रे? घुरि गेलै बाबू, घुरि गेलै। 2 लाख रुपया देलियौ। अरे सर, भैया, 2 लाख, 2 लाख रुपया देलियौ। के तीन बाप तोहर कर्जा आइ के तीन जे देखा कनिया, ई कहलकै विदेश जेबै, कहलकै 2 लाख रुपया उठा के देला। आब हम 2 लाख रुपया उठा के देलियै, ई साल विदेश ले जाके यो माँ ये आई गे। दिमाग के छी। छोड़ दियौ। सार के पैसा तोहर बाप के दिताउ। अरे सार, कोना कैला करै छियै यार? अखने फकर फकर डिरियाइ छलियै साँय ला, आ साँय कतऽ से घुमा देलियै या, तब कैला मारै छियै ओना? के घुमा देलकै? देखिए कोन छलियै अहाँ, हिचैक हिचैक कऽ ओ काका कोन छलियै, तऽ हमरा रहल नहि गेलैया। हम जाकऽ ओहि रास्ता पर रोकि रोकि कऽ शपथ सप्ताह दऽ कऽ हम घुमेलियै, कहलियै कनिया फकड़ि कऽ मरि जेतै। आ एलियै तऽ दुनू गोरा मिल कऽ ओकरा कैला थुरै छियै। अरे सार, सब राजनीति में तोहर हौ। नहि, हमरा दुखित नहि देखल गेल। अहाँ जे घुमा फाड़ दऽ कपार सार। फाड़ दियौ, फाड़ दियौ। आइ हमर साँय के तऽ या दैया गै, हे। सुन ना। कोन है? कमाइ ला पठैले छलियै हँ। या कोना मार। घुराबे वाला के रे? आइ तू घुराबे वाला के? फूलो, आरो कथी कह चलिया जब तू चल जेबो विदेश ना, तो तोहर घरवाली अरुणमा ना तक जोरे चक्कर चलतो आ भाग जातो। तोहर चल लिए। छोड़। मार दियौ। ये छोड़ दियौ ने। बदर बसवा टून के वाला कही का? सार कही चले बोलू, घरवाली कहीं कहीं मर जातो, ये राम धुलाई दे। बात दे हमरा हमरा। कहै मौगी के लोक बात ने चालि नहि पकड़ै है, नहि बुझै है। अखने फकर फकर डिरिया छलै सैया सैया हाँ आ तो सैया नानी, आबि गेलै तऽ घर वाला जाए है तो कोने नहीं है रीति रिवाज है कोना के, ताई के मतलब कथी? घर वाला हम घर में बांध के रखिए, कमावे नहीं भेजिए? तऽ हम एलियै कहला तऽ कहितियै ने जे रीति रिवाज है। हम तऽ कहलियै सही के कहले तऽ हमरा जाके के हमरा की पता साथ तो मौगी हवा छे, आय मंग में हेरा मंग चुतरा करी। बजरे हम हम कही चलिए एकरा कि हमर फूलो ना न है हमरा साथ कहियो न। सारा बोल, कर्जा के तीरतै? तोहर बाप मर के तीरतै। ए ए बाबू, एकरा भेजियो। आय अर्जन के अर्जन के अर्जेंट के फोन का के जाओ, निकलो तो बैग लो, बैग लो। चल, जा, निकल अभी। जाओ। गाड़ी पकड़ा जाता है। जा, पकड़े छै। जाओ जाओ, गाड़ी पकड़ा के जाओ। एक मिनट। सार, निकल सार तू। रिक्शा जा रही है। देखी फेर कहला कोन है, देखी तऽ। हाँ तो कल में नहीं, घर वाला कतो जाए है, कतो बाहर जाए तो कोनो पड़े है। कानून नहि, नहि तऽ फेर हम घुमा देब। सार, तू फेर घुमा भैया। तेहने तू निकम्मा छी, तू नहीं जाइ छी विदेश जा तऽ तू ओकरा नहीं जाइ देबही। तऽ जाइ है कोई बाहर से तऽ हँसी ए समझा दियो, पड़ोसी है यहाँ के, दियाद है, कह देलिए। गई दैया गई, किया ने गेली? केहन भगलै? अखन तऽ उ कर्जा जे ल उठा के अपना बेटा के पठबै छलैया, आ ओना घुमा देलियै, ओकर कर्जा के सधैतै? तऽ कर्जा सधा कमाइ ला पठौतै तऽ बाप बाप कैला गिरियतै आँय? तू ककरो नहीं समझावा, छोड़ दो, विदेश नहीं जैते। तऽ विदेश जते हमरा कथन कतौ चाहे तऽ हँसी खुशी जाके चाहिए। रे टाटी वाला, तू अपन बहिन के बियाह करबी त बहिन कनतो नहीं त कथी ससुरे नहीं जाय देबी? कनतै तऽ हम जाइए नहि देब। वाले। कनतै कैला? घर से घर जते फकड़ के मरि जते। जोरे शुकर के गु न निपजक न कुछो कर जोई। चल बाबू, यहने आदमी सब ले लगतै। आइ के बाद हमर दूरा पहिले ने सब टाटी टाटी दागि देबो। चल। के जते चिन्हबो न अखने बाबा डिरिया छलै बुझिए। यहाँ कथी लगै हब? वो छलै डिरिया के बुढ़वा चढ़वा कहीं कोन हमरा थुरि देलकै। त।